पढ़िह बुझली आ नानिए ले रहिह नानिए ले सुतिह नानी के जे छै से जाँतिह बुझली एहिठिना लगमे स्कूल छै। नानी गे, गोर लागै छी हम। नीके रह। केना छी? नीके हमहूँ छी। गोर लागै छियै। नीके रह। बाप रे बाप। अरे कृष्णा रे, की भेलो? अरे पानि नेने या रे, अंजुली एलो रे। अंजलि एला है? हाँ। गोर लागै छै पीसा। ठीके रह, नीके रह, नीके रह। और केना छै हाल खबर? ठीक छै। कुर्सी ला नहि तऽ बैठबो ना। रुक रुक। माय केना छौ? नीके छौ ना? ठीक छै। आ ई जे छै से कहै छलै नानी गाम जेबै, नानी गाम जेबै, नानी गाम जेबै, आ नानिए गाममे पढ़बै। अथी ओहिठिना जे नहि छै- पढ़ि भेलौ तोरा? ओहिठिना स्कूल बड़ी दूरामे छै, एक दिना स्कूले जायमे लगै अरे छै। कही ना माय के पानि नेने छै एक लोटा। बिसरि गेलियै रह। कहलियौ ने हल्ला कए कही माय के पानि कहै लए छियै। आबै ला। अंजलि एलै। जो ने अंगना, जो ने मामी है तो अंगना में। हँ, एते तऽ हम नहि जेबै आइ। कहलिए जे एहिठिना पढ़ के दे। एहिना रहै छै। कहलिए केना रहै छौ? कहलिए दादा, एहिठिना हम तोरा ईसी बीसी माघ पच्चीसी पढ़ा देबो, से छोड़ी पढ़बे ने केलौ। कहबो नानी। सूट नहि रहो गे, ई महिला धोती पिन्हल लोग देखते की कहत? रे नहि, घर में नहि पेन्हला चाहे है। नहि नहि, तोरा माय के कपारे में ई लिखल रहो बकलवा। हम करबै की? एकरा देखै छियौ ने। आ ठीके कहै छौ, बकलेल हा ई छोड़ी पढ़बे ने करै छै नीकसँ। हँ, एकरे कहै छियै। हमरा कहै छै? तऽ बकलेल हा छी तऽ कहतौ ने। हँ। बकलेलो से बक जही दिन दाय सोमवार पर एलो, लोग गौआ देखलो तही दिन कहलको तोरा माय दा बेटी के ई गोर गेल। अब की करते जकर किस्मत धर है। फड़े में एलिए ना। फड़े खेलकौ की भुखले आयल छै? लिअ मेजबान पानी। गोर लागै छै मामी। खुशे रहू। कहू हाल खबर। ठीक छै, अपन कहू। टांग धोइला, टांग धोइला। बौआ रे। हाँ। धोइ छी तोरा ला जे छै। आब एबो तऽ 5 डिब्बा बिस्कुट नेने एबो, नेने 1 एबो। किलो सेव नेने एबो, 1 किलो अंगूर नेने एबो, 1 किलो अनार के दाना नेने एबो, 1 किलो तोरा अथी कटहर के कोह नेने एबो। भऽ गेलै, भऽ गेलै सार। तोरा ने छुट्टी ई नहि सब रहतै दिन ने, राति के लेकिन लोभ नहि देखेतौ, हाँ। कहियो आनि के नहि देतौ, ताहि दुआरे ओकर भरोसा नहि पड़िय, बुझली ने? बेसी लोभ लालच में नहि पड़िय कर, कहि देलियो। कहियो देबो नहि करलक। कथी कहै छौ माय बड़ी? कहै छै कि कनि मेजबान सने नीक जकाँ मतलब नहि, कहलकै कि बात तात फूफू करे। हीरो जकाँ लगै छै। लगै छियौ ने? पूरे। बाप रे, हम एक रत्ती पानि लगा लेबो, देखी ने एक स्टाइले में। हाँ। ए, अतऽ आयल छी कोनो काम सँ? कोनो काम सँ छोड़ी तेल कर नहि लेने रहो घर में, माथा में लेलक ई पानि लए के एना एना। हे, ई तते हमरा हरान केलकै, हमर नानी ले जेबै, हमर नानी ले जेबै, हमर नानी ले जेबै। घर में तऽ सब झोली उड़ल। ये बात नहि बाजऽ। हाँ, हमरा एलै अंजलि दीदी का। ओतऽ आयल हमरा देखै छी। चलियो लिख दे, स्कूले जेबै सब। हम जे छै सबके खाय लए दिहऽ। हमरा जे छै हाँ। से भगवानक पूजा छियै, बुझलियै? कहिया गो? अहाँके छोटके मोटके छियै, नहि तऽ कहितियै ने तोरा मायके जाय लए नहि गे दाइ। अहाँके जे छै से हमर नेने एलू अंजलिके, एकरा पढ़ा नहि देबै। एलू अंजलि के गानि में रंग नहि रहत तोरा पढ़बै के धिया पुता के। गै नानी, भेलै, रुक ना। अरे तोरी एकटा बात कह दे गे, तोरा ओहिठिना हम नहि कहि दियौ नर्स बनि जो, तू डॉक्टर बनि जो, इंजीनियर बनि जो, प्रोफेसर बनि जो। हमरा ओते टा के पोता घर में सब पोती नाटक। अपना के तऽ हम पढ़बा नहि सकै छी, आ तब तू हमरा नाना एला बेटा पुतोह सब गजन करबै नाना। हे, गजन करबै ना तब ने करतै। पढ़ते दादी, हम जाइ छियौ, आब तू नानिए ले रह बुआ रे। जा। साइकिल पर नाना एलै। तोरा लए हमे अपने मने कहै छै, जाइ छियौ। हेलीकॉप्टर नेने एबौ। अपने मने कहै छै जाइ छी। हाँ तऽ करब अहीं, हम तऽ नहि करे वाली छी। हमरा चल, काम छै। चल बेटा, चल। लऽ के आब अपन। नीक चल। से जिया। आ हेतै ल। आ बेसी अंजलि अंजलि नहि कर, चुपचाप अपन केहन काम कर। ठाढ़ से साइकिल पर राखि देलकै, अपने मन से चढ़ि लेलकै, चलि गेलै। देखली मामी के 80 घला पानि खसि पड़लै, बुझली? नानी देख, ओकरा जते पानि खसना होतै ने खसते अपन, बुझलियै? हम तोहर नतनी छियौ। सुन आखिर कहै छियौ। तोरे रहबो ना। ना सुन ना, मामी के मुंह ठोर लगल रही है, बुझली? तू सबटा काम करिह, तोरा हम सब चीज हमर पैसा उठल छै ने तोरा हम किताब और आनि दै छौ जाके स्कूलमे नाम लिखा दै छौ पढ़ लेकिन मामी जे जे कहतौ मामा से से करिहे। ओ तऽ करबे ने करबै हम समय के हिसाब से। मामा ठीके छौ, मामी नहि ठीक छौ, हमरा गजन करै छै, की करबै? टेंशन। अच्छा चल, कहुना कऽ एहिठिना तोरा एस एल सी पास करा देबो हम। ओके। कहुना ठेल टूटि कऽ जे जे कहतौ से से काम करिहे। ठीक छै। कोना गेला कनिया बबरा? की भेलै? भोरे एलै साइकिल पर दऽ कुछो छै नाश्ता और खाइ लए? नाश्ता कुछो नहि छै, नहि तऽ मुरही छै, नहि तऽ चूड़ा छै, नहि बिस्कुट छै, नहि चाउ चाउ छै, कुछो नहि छै। आब साँझ के भनसा हेतै ने तबे खेतै एके बेर। हमर बेटा भरि दिन भूखले है, से 10 कुछो बजे नहि। होइत भनसा तऽ बदला हमर 10 बजे खेता। ए दही ने घर में रहे चूड़ा देखिए दही केना नहीं। केना माय बजै छौ। तू चुप, बेसी बात नहि ककर देबै। वो तो दूर से भूखले रहता है। तोरा हम कहलियै ने, एक ओते दूर से बदला नहि छै झमारल कुछो। गेलै हँ हँ? कुछो नहि छै, हम बापो कतऽ से तऽ ओकर नहिये खेलकै जान कऽ तऽ बकलेला हमरा बेटी के कपार में रहे सट। ले ब्याज कनी कनी की ओहि घर करबै? में तो ओ घर तू नहि, बेसी नहि। मत, एहन थप्पड़ मारबो ना कोई काम नहीं देतो। जा करे नहीं दी। छै। तू देखै देखली छी जाकऽ? देखै छी तोरा माय के खेला ओ बदला केना पढ़तै? मकर से बड़का भऽ गेली तू। छोड़ दी भाई। बेसी बजै छी। दह ने कुछो जे नहि छै, साँझ के भनसा हेतै तबे हेतै जे हेतै से। भनसा हेतै 10 बजे तऽ 10 बजे हमर नातिन खेता। हँ, 10 बजे खेतै। अगे तू बैठ, हम दोकान से मुर्गी नाना आबै छौ, बैठ आ बोरे नाना एबो बोरे के तू हमरा ना छै, नहि तृण तऽ बोरा नहि हेतै। अखनी हमर किछो नहि छै, ओकरा नाना के नानी के कुछो नहि छै हैं? हाँ, हमर बेटा बेटी के लागी कुछो नहीं, लोग के बेटा बेटी के लागी बहुत कुछ है। जो जे करेगा से करू। आ भऽ गेलै हम। जमीन नहि बेचलियो आ निकाह जमा नहि केलिए, कमे में बकलहा कए लेलिए तब ने बचलो हैं? धाग देखबै छी गे, अखनी मुरही के बोरा लाबै, तू देख लही। हाँ, जा जा आने को छै आने, मुरही के बोरान, चाउचो के बोरान, बिस्कुट के बोरान, हमरा की? ले ये ले ये ले हर हर खट खट करै छी तू। तू बेसी बजे वाला भऽ गेली। लू न मामी, हम नहिए खेबै, साझे के खेबै। जखनी अहाँ करबै तखनिते हम खेबै। अंजलि के चल चल, अपना के कीत कीता खेले चल। चल ना। ओतऽ। कथी कत जाइ छी? जाइ छी खेले ला हम। नहि अंजलि। पड़तै जाइ ला। जाय ला दुनू मामी। जाइ छी खेलबै हम लोग दुनू गोरा ओ तऽ अथी अपना दुआरि कहलियौ पर। नहि पड़तै जाइ ला, बेसी नाटक नहि कर। अहाँ बोलैत रहू, चलू। ले जा रे! खेलबै। पता नहीं बजर खसौनी मुझौसी कतऽ से चलि एलै एतऽ कपार में सटेला, हमरो बेटा के बिगाड़ के नाश कर दे दे। धाक देखबै छै गै नाति नातिन खातिन तऽ हम जान गमा देबै। कोना गेली दाय गे? धिया पुता सब कोना चलि गेलै? अंजलि गे! नहीं छै, धिया पुता गेलै बाहर गै में आ हैं। हमर बेटा जे काल्हि खुमा दिन में भूखले छलै तऽ हमर बेटा के लागी एको पुआ मुरही नहि एलै। गेलै आइ केना? अनकर बेटी जे एलै गे तऽ अंजलि गे, बोरे ये चलि मुरही एलै। के बोरे लाबलियै गे, खो ने। हमहूँ देखै छी केना खेतै मुरही, देख लै छी हमहूँ। हैं, हमहूँ आइ सात पुस्ता एक नहि करि देम तऽ हमहूँ गोल बाजार वाली नहि। हँ, देखै छी केना खा लै छै। हमर बेटा बेटी के लागी कुछो नहि, अनका बेटा बेटी के लागी सब कुछ। हैं? गै उ अनकर बेटा बेटी भए हाँ गेलै। के बेटा बेटी हम छै? नहि नातिन खातिर मुरही लाबलियै तोरा, हमर नातिन के देखली के तोरा के अठो बज्जर खसि पड़लो। हैं, ओते दिन से हमर के बेटा के कथी लगे? करलियै? हैं, कथी करलियै? ओकर जहिया बियाह नहि खटल रहियै मे कनिटा से एहिमे नहि कमेना रहै। हमरा लागी खटल छलै। गे अंजलि! हाँ। कोना चलि गेलै छौड़ी? हमरा बेटा बेटी के लागी कुछो नहीं है, अनकर बेटा बेटी के लागी कते चट दबर फुरेला एक बोरा मुरही। एकरा बेटा बेटी के कहियो ने कुछो देलियै आनि कऽ। कहियो ने। चते आइ तोहर बोरा बेटा बेटी हमर खेतै। बिस्कुट खाना हेतौ चौ चौ। कहियो ने। नीत गुंडिया। कथी नीत गुनिया? तऽ अहाँ छियै, अनकर बेटी के कते अथी करै बेसी हमरा लग मुँह नहि चमका से कहि दै छी। कथी चम नहि चमका? सही बात हमर कहै बेटी छी। नहि कमेने रहियै माँ। की बोलो तनी तुरंत घायना चलि करि गेल एकरा अभी अगिन ओकर बाल बेटी पड़ि आबि के गेलै। करि दै छै, बेटी आबि के करि दै छै। अगिन बाल पड़ि गेलै हमर नातिन के, देखलकै तखने। हाँ। चल मुरही लाबलियै, जो ने बोरा में खैया। हम की नहीं कहै छी? खेबै मुरही तुरही। तोरा आर के लड़ाई देख के हमरे खुद के पार दर्द करे लगले। चल या आप लोग मुरही खेबै या या अंजलि। छू तऽ मात्र मारबे करबम ककरो अनला ए, खेबै तऽ। जो तू लिया छौड़ी के दिए मुरही खैया। खेबे नहीं करबै। अंजलि आइ। मुरही नहीं खेबै, छोड़ ना भाई। और सुन नानी, तोरा आर के हमर वजह से झगड़ा नहीं कर, बुझली? बहुते तोरा आर के झगड़ा करे छै हमर वजह से, बुझलिए? तऽ मामी नहीं कहियो अपना हेतै हमरे। आँय, हर हर खटखट करे से कोनो अथी नहीं जेतौ उपाय। हम जाइ छौ तऽ हम नहीं रहबै। हमर पापा की कहलकै कि तऽ एते तऽ पढ़तै कनि शान से, नीक बेजन अथी लगतै, दुनू भाई बहिन पढ़तै, स्कूल जेतै, ई सब सोचि के कहलकै तऽ आबेला, मगर मामी सकै छोड़ दे ए, जे एना करते छोट रहै छै। खिकिर के बड़का मुंह कहै छै ने उएह बात करै छी हमरा लग हैं हम अहाँ से मुंह नहीं लगबै छी बुझलियै अहाँके कहबो नहि बेटी करै छी, ये अहाँ रहितो चुपचाप हमरा तब बात ने नहि कर। बुझी गए बेटी ये रहितो तब ने बुझी बेटी जहिया हमर भगवान ने तना कोख में बैठी तहिया हेबे करतै हैं हेबे करतै कथी ला नहीं हेतै हमरा हेबे करतै बेटी फेंक हम जाइयो हाँ नहीं जो अंजलि फेंक देतै नहीं नहीं, भाई नहीं। एबो हम फेर एबो भाई फेर नहीं एबो जो, नहीं फेर जो। एबो हमरा जाय ला दे फेर एबो तो तो या देखै अदिया छी, नाटक नहीं कर जहिने जा, हमर जाइ गला धुरियाल एलै खेबो ने केलकै तहिने धुरियाल हमर बेटा गेलै आँय, जेतै ना कहत हमर बच्चा अब तो ऊपरे ककरो चलि नौकर गेल के छै हमर गोल नाती। वाली कर कर के देते खाइ ला आ ककरो अथी नहीं लेने छै जाइ गछ तो नहीं मान- छै जाइ तो मंदिर जाइ वाली। जा ला देखै छी सोझे मुँह कत केला होइए, डाकनी जकाँ लाब जाइ छी झरकाही काल्हि हम मार लोग खाई खेलैत रहियै स्कूल हाँ जैतियै खेलैत संग रही संग असगर से जो स्कूल नहीं पढ़ते ककरो संग करेला नहीं देने से भगवान टांग हाथ को नहीं जा बाप सकै नाना छियै एलै कहलकै दुनू की भाय बहिन नानी जेतियै तऽ छै। नीक हेतै। भाय बहिन तोरा अपन बहिन नहीं छियौ ओ तऽ दया ममता नहीं देखा नाना एलै बकलेला कहलकै नानियो छै छौड़ा छै लाटमे पड़तै देतै नानी ई डह माकुर के अगिल बल मुरही दे आबै छै दोकान के हमर नाती हाँ तोरा ने इहे देखला तऽ बाकी छलो नाती ने हमर तै तोर तू लोग बियाह नहि केलकै तऽ मुरही बड़ा करा खाय लए राखबो दे आबै हमर बेटा के कथी कमी छै हैं ओकर बाप जे चाहे से आने दै छै तऽ बेसी बुझै छै बुढ़िया जेना हमर बेटा बेटी के खाय ला कोनो कमी नहि छै मैं एकटा गप कह दमा कथी अखनी तोहर बेटी रहितौ तऽ एना करिती कह तऽ कह पीसा नहि पढ़ल छलै तहन ओतऽ देलकै पढ़ै लए दुनू भाय बहिन सङ्ग जे इसकुल जेतै खेलतै तहन ताहि खातिर ने देलकै कह तऽ अखनी तोहर बेटी रहितियौ तू दए आनतिही अपन नैहरा माँ मम्मी लग एना करितौ तोरा केना लगितौ से कही तऽ हैं नीक काल्हि के जन्मल धिया पुता हमरा सिखबै लए अयली एके चार देबो ठीके कऽ देबो जो एतऽ से हमरा सिखबै छै नीके गप कहलियो बेसी हमरा लए बेसी नहि बज बुझली ने जतबे काम हो ओतबे कर चल घर।